ए कोना छ हे कनिया हे ए कनिया ए बेर झुकि गेल एक मुट्ठी जलखै तलखै देतह खाय लए धनिया पत्ता आओर नहि छौ बाड़ीमे एक मुट्ठी चटनी तटनी कए कऽ देतह खाय लए मन लगल यऽ हे कनिया हे की कहै छै ए एक मुट्ठी मुरही तुरही नहि छौ चटनी तटनी नहि छौ दए ने एक मुट्ठी कए कऽ खाय लए भूख लागि गेलै हँ मन लागि गेल हमरा कनिया हँ, तऽ देखै छियै बाड़ीमे चलतै ने देखबै की सब छै देखऽ तऽ कनिया। चटनी कए देबै तोड़ि कऽ आनि कऽ देबै चलो हमहूँ जेबै हँ तऽ एतै ने पाछू पाछू देखै छियै की छै बाड़ीमे की सब केना छै नहि केना छै हमहूँ ने जाइ छियै कनिया कहियो हमरा तऽ लड़ले नहि छौ बात रह छै हे कनिया यामे तैन रसे रसे आब की हँ जाइ छियै रसे रसे चलो की कनिया करबै कहियो बाड़ी झाड़ी नहि जाइ छियै यऽ जाइ छियै देखबै की सब छै नहि छै देखबै की सब छै नहि छै बाड़ीमे देखबै तब ने हँ चलो तऽ चलो कनिया बड्ड मन लागि गेल भूख लागि गेल दू बेर तीन बेर खाइ छियै पेटसँ लहास बारै छै खाइ लए नहि दै छह तऽ केहन भए गेलै बुझलहक कनिया देखऽ केहन भए गेलऽ कहाँ छऽ कतहु किछो कहाँ छऽ बैल कहाँ छऽ झालि कहाँ छऽ धनिया आँय बौआ कतऽ गेलऽ जानो हर लगा कऽ कहबै सुनि कऽ कोड़ि काड़ि कऽ बैल झालि धए देले तऽ नहि हेतऽ आँय देहमे माटि लगबै छै धनिया पत्ता लए एते मन लगल ये बौआ कतऽ से आनि कऽ आनै करै छलै छऽ धनिया चटनी पत्ता ओना जाइत रहै खेलना ककरामे से लाबै नहि लाबै हम तऽ बाड़ीमे कहियो एबे नहि करैत रहियै जे हम देखबै आब ककरो बाड़ीसँ ओना से लाबै छलै यऽ तब ने दैत रहै हमर मन जे बाड़िएमे छै आ ओ लगमे से लाबै छलै ककरा कहाँ से कह कनिया दू चारि बेर खाइ छियै तऽ त्याग उपगर रहै छियै नहि खाइ छियै तऽ पेटसँ आगि बारैए बूढ़ लोग छियै अच्छा, लड़ऽ कोना नहि कऽ दम सकै धरतै? छियै आँय कह तऽ बौआ कतऽ गेलै रमखलना कतऽ गेलै हमरा धनिया चोर पत्ता पारै ला- छियै कोनो गेल हेतै बुलै टहलै लए धनिया चटनी ने हमरा बड़ी जोर मन लगल छ कनिया चोर पारै छियै देखी कते छै। हमरा जल खाइ दे कनि खाइ लए कनिया बेर झुकि गेल बेर झुकि गेल हमरा कोना खाइ गेली लए बौआ दे रे रे बौआ राम खेलना शोर कर कोना छी रे कथी भेलो कते तू हरदम बौआले घुरैत रहै छी हैं? तोर के बाड़ी में की करै छी गे? बाड़ी में देखै छी दादी गे हाँ गो बाबू तू कथी लिए ली गो बाबू तू कतऽ गेल रही हमरा धनिया पत्ता खाइ लए मन लगल यऽ जी एक लगल रत्ती जलखै तलखै हैं? कए के एकरा देती खाय नहि छौ तीन चारि दा दे थर थर काबऽ लगै छै मरि जेतै तऽ पेंसिनो उठतौ की कहलकै हमरा जे चल ना धनिया पत्ता बाड़ी में हेतौ अपना बाड़ी में कतऽ छै गे कतऽ से लाबै हमे छली बाड़ी में हमे बाड़ी हेतै कोड़ल हमरा अरे बाबू रे जानो लगा कऽ कोड़ा लेबही बैल जाल क्या देबी तऽ नहि हेतौ नहि भेटै छौ तऽ आँय? लाग ना मुसहर जानो सबके लाग ना ला के करान बाबू गे रे सब चीज जाने लगबा के गे सुन ने बड़ हल्ला करै छी सुन सब चीज जान से नहि होइ छै गे दादी दिमाग चाही तोरो के पुरना दिमाग छियो हमरो के नया माँ छै दादी ई बाड़ी झाड़ी कोड़ कड़ा से हमरा दिन गुजर जेतै स्टैंडर्ड आदमी हम एना ओना काम करै छियै लोग लग जकरे लग जाइ छियै सएह कतौ रो राम खेलन रो दूटा कोबी लए ले दादीके दिहे खाय लए रे तोरे नाम पर तऽ सौंसे टोल हमरा दै छै गे हँ अपन बाड़ी झाड़ी की करबै सुन एना बाप रे बाप के ने ओहि गाछके जड़िमे जेना बैठल छै ई कंसो लै छै रह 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 ओकरा हम देखा दै छी गे दादी एगो एहिमे जे छै ने जान तान लगवा कऽ नहि कोड़ेबै एहिमे सब दिमागके खेल छै बुझली दिमाग लगबै वाला बात छै कथी लए परती परान छै नहि बुझना छी नहि। चल तोरा घरमे कही अच्छा ठीक छै। या ले चल ई तऽ बाड़ीमे बड़ी बड़ी एकदम चोर जकाँ सुनै छै चोरा कऽ मारै छै झटहा सफरलै तऽ सफरलै नहि सफरलै तऽ हमर की लेतै एहि बाड़ीमे तऽ तमघैल गाड़ि कऽ राखने छियै कोनो जान लगबा कऽ हम थोड़ी कोड़ेबै जहिया छुट्टी हेतै राम खेलनके तहिया ई कोड़ेबै एहिमे हमर दादा बाप सभटा जते सम्पत्ति छै सब गाड़ि कऽ एहिमे राखने छै एहि डीह पर हम जान लगबा कऽ जान तऽ मारतै छओ चारि सए आ भेटतै लए कऽ चलि जेतै हम जान लगबा कऽ करेबे ने करबै ताहि दुआरे एकरा हम छोड़ि देने छियै ओहिना खालिए काल्हि नहि परसू छुट्टी हेतै तब एकरा कोड़बै अपनासँ रहि कऽ परसू शनि छियै काम नहि छै ऑफिसोमे मजासँ तब एकरे मेहनत करबै आब बुझि गेलियै एक पाँच सालसँ 10 सालसँ खसा कऽ कथी लए बाड़ीके राखने छै एहिमे तऽ जरूर कोनो भाँज छै आइ पता लगल ई काल्हि परसू करतै आइए भरि रातिमे तऽ हम तहस नहस उठा देबै बाड़ीके कोड़ि करि कऽ ओ सामान हम पार करबै हम तम गैले तब एकरा खसा कऽ राखने छै आ गुम लादने छै तऽ घर लह बाड़ी कहीं जोति कोड़ि कऽ नहि बुनितियै आइए राति हम देखा दै छियै एकरा उधैस कऽ तब बुझतै। एक दिसन से कोड़े ले फिर रे। कानो कपाल घुमै ए छोड़बो है, एक दिसन से पैर लगा देलक। सुनू नहीं, सुनने नहीं, जागल नहीं, साफ से एक दिसन से पैर लगा दे। जखनी भेटी 4 बजे देबो भोर है से से 4 बजे देबो भोर है। बजा देबो। नहीं जेती सब काट कर हंसपाय उठा देबै, हंसपाय उठा टाइम कर पूरा खेला ये आय तोरा बाप से भेंट भए गेल। थाकि गेलियो तब भेल। हँ से तऽ छै नहि। गए मैं या दादी अगे तहु या की कहै छी? कभी लहर थाकि कऽ बैठल छी तू? हार थाकि कऽ कथी लहर ये सब चीज में दिमाग के जरूरी पड़ै छै, सब चीज में दिमाग के जरूरी पड़ै छै। की भेलो की भेलो? या ता ता बैठ लग बैठते नहि आता। हमे जतियो बाड़ी कोड़े ला, हमे सकबै ओते कोड़े ला, उ काम कहियो केना छियै? हम तऽ बुद्धि लगेलियै ओतना एकटा ओ छोड़ा नहि छलो जे लोभी छौ सौंसे टोल में सबसँ लोभी, ओ कारिये कारिये हम नहि चिन्है। हाँ हम चिन्है नहि छियौ। ओ ओकरा देखलियै गाछ लगा के नुकायल, तब हम तोरो के पठा देलियै ओहिठिना एहन बात बजि देलियै जाके तू देखी तऽ काम भेल छै कि नहि भेल छै। जोतै के बाड़ी बाड़ी कोड़ल छलो कि नहि छलो कोड़ल? तब केना भरि रातिमे के कोड़ल? जन लगा के कोड़ेलियै। उ बेचारा कोड़ैत कोड़ैत हक हक फक फक करे धू धूस खसे कथी लए कोड़लकै कथी लए? तम घेर के नाम कहि देलियै ओहिठिना की कहलियै तम घेर हमर बाप दादा गाड़ि के राखना छै। आ ओ सुनलकै कहलकै कहि देलियै 2-3 दिन के बादमे हम अपन कोड़बै। कहलकै 2-3 दिन के बादमे नहि कोड़तै, हम तऽ रातिएमे। हम तऽ कान पटा कऽ सुनै छियै ओकरा, देखै छियै ओ नहि कहै छै नहि देखै छै। रामखेलना तोरा बड्ड तेज पड़ै छै, दिमागसँ काम कए लै छियै। सौंसे बाड़ीके कोड़ि कऽ थौआ कए कऽ काल्हि खुना चल लाभ साग ओहिमे बुनि देबै आ निठास आ ई 2-3 टा कियारी धनियो बुनि देबै। सब दादीके लाबि कऽ दियै चटनी, दादी बड्ड खाइ छौ धनिया चटनी। दिमाग तो बड्ड लगबै छी बौआ। बाप रे दिमाग नहि लगेबी तऽ युगमे मरि जेबही। अच्छे धन रहतौ पैसा रहतौ तोरा बौआ के मरि जेबही कोइ नहि खाइ लए देतौ। दिमाग लगेलकै जे देखी सौंसे बाड़ी कोड़ि लेलकै तमिया लेलकै, एकोटा टका नहि देलकै फ्रीमे। फ्रीमे ओ बौआइत हेतै कोड़ि कऽ मरि गेल हेतै, पानि नहि चढ़बऽ पड़ै ओकरा। कते दिनसँ माटि जाम रहै, मारि एकदम ठस ठस करै छलैया। देखो हे कनिया केहन छै हमर पता के दिमाग हे कनिया हे। देखो बयारिये जाइ छै दिन सब दिन, भोर के सुति के उठै छै 8 बजे जाइ छै बयार, जाइ छै पान खाइ लए चाय पियै लए। देखै छियै सिस्टम पर बैठै छियै, कंप्यूटर चलबै छियै, दिमाग ओहि पर दौड़ैत रहै छै कि कोन काम केना करबै। लोभी लालची कोन एहन गाममे नहि छै। अपना गाममे तऽ ओहि रामचन्द्रा नाम छै हो सकै सुनल छी। हाँ जे कोड़लको तकर। हाँ रामचन्द्रे नाम छै ओ, ओकरा से बढ़ि गेल लोभी के। ले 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 आराम कर, हम जाइ छियौ ओहिमे कुछो कुछो बुझि दादी के खाइ लए दियै। हे ओकरा नीक से खिया बिया ना तऽ कमजोर छै। देखै छी बूढ़ छै 80-85 दैते रहै छियै रो हरदम। 80-85 बरस के गाम में छो गोटा बुढ़िया से तऽ कोइ नहि छै। खाइए पिए बल पर ई खड़ा छै, देखै छी भूख लगल छै, देह थर थर काँपै छै। खिया एकरा बढ़िआँ से। कनिया हमरा ककरो बाड़ी से 2टा पत्ता धनिया लाबि दे, अपन तऽ हेतऽ तब ने। आ हमरा कनिया जलखै एते चूड़ा भुजि कऽ हमरा चटनी कए कऽ दए चहट घर से। खेलना जे रहै लोग बाड़ी झाड़ी से लाबै छलै, हम कतऽ जेबै मौगी मेहर लोग बाड़ी से तोड़ि कऽ लाबै लए? ले चलतै देबै बना कऽ। चलऽ कनिया चलऽ कनिया बड़ भूख लागल।